अगर हम अहाँके ई गप कही कि एल्बर्ट आइंस्टीन जे छै से पढ़ैमे बचपनमे बड़ा कमजोर छलखिन हँ, तऽ की अहाँ ट्रस्ट करबै? एल्बर्ट आइंस्टाइन जिनकर दिमागके चर्चा पास्टोमे बहुत भेलै और आइ तक हुनकर दिमागके ऊपर रिसर्च चलि रहल छै, आखिर की एहन खास बात छलनि हुनकर दिमागमे से अहाँके आइ पता चलत एहि वीडियोमे। नमस्कार, हमर नाम है प्रवीण कुमार झा और स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन चैनल मैथिली ज्ञान पर। वीडियो को शुरू से लऽ कऽ अंत तक जरूर देखब ताकि अहाँके ई सबटा गप पता चले कि आखिर की एहन खास बात रहनि हुनकर दिमागमे जे आइ हुनकर दिमाग पर विश्व भरिमे अलग अलग तरीकाके बहुत सारा रिसर्च भऽ रहल छै और लोगो ई बातके जानैके लेल बहुत बेसी मतलब लालायित छै कि आखिर की एहन खास बात रहनि हुनकर दिमागमे जे एतेक बेसी तेज हुनका मानल जाइ छै। अगर गप करी एल्बर्ट आइंस्टीनके जन्मके तऽ जर्मनीके एकटा ओल्म शहरमे यहूदी परिवारमे एल्बर्ट आइंस्टीनके जन्म भेलनि 14 मार्च 1879 ईस्वीमे। एहन डॉक्टर सबके कहब छै कि जखन ओ पैदा भेल रहथिन तऽ नॉर्मल बच्चाके मुकाबले जे हुनकर सरके साइज रहनि, माथाके साइज रहनि, से बहुत पैघ छलनि हँ। और एहि बातके बावजूद आइ ई बातके पूरा दुनिया मानै छै कि हुनकासँ बेसी दिमाग रखैवला कोइ पर्सन नहि भेलै। आइ विश्वमे दिमागके अगर चर्चा होइ छै तऽ एहन भऽ नहि सकैए कि एल्बर्ट आइंस्टीन के मतलब सब मानित नहीं हुए। आइ करीब करीब 61 साल भऽ चुकल छनि हुनका मरला, लेकिन एकर बावजूदो आइयो हुनकर दिमाग के ऊपर असर चलि रहल छै। ई पता लगाबे के कोशिश कयल जा रहल छै जे आखिर हुनकर दिमाग में की एहन बात छलनि हँ जे जाहि लऽ कऽ ओ एतेक बेसी मतलब प्रसिद्ध भेलखिन या हुनकर दिमाग के एतेक बेसी ब्रिलियंट मानल गेलनि, की बात छलै दिमागमे। आइ करीब करीब हुनकर मृत्युके 61 साल भऽ गेलनि हँ और एकर बावजूदो आइयो तक जे छै एहि बात पर रिसर्च चलि रहल छै जे आखिर हुनकर दिमागमे एहन कोन खासियत छलनि हँ जाहिके वजहसँ हुनका सबसँ ब्रिलियंट मानल जा रहल छलनि हँ या सबसँ नामी गिनामी महान साइंटिस्टमे से एक मानल गेल छल। और ओ बात हुनका आइ एहि मुकाम तक लऽ कऽ एलनि कि हर साइंटिस्ट आइ हुनका ऊपर रिसर्च कऽ रहल छनि, ओ जानैके कोशिश कऽ रहल छै कि आखिर की एहन खास बात छलै। भऽ सकैए अहाँके ई गप नहि पता हैत कि आम तौर पर जे छै मतलब जे बच्चा जेना पैघ होइ छै तऽ 2 साल 1 सालमे ओ कनि मनि बजनाइ शुरू करै छै, लेकिन एल्बर्ट आइंस्टीनके केसमे ई चीज बिल्कुल अलग रहनि। अगर रिसर्चर सबके गप मानल जाय तऽ रिसर्चर सबके कहब एहन छनि कि आम तौर पर ई देखल जाइ छै कि जे बच्चा पैदा होइ छै ओ 1 से 2 सालमे कनि मनि बजनाइ शुरू कऽ दै छै, लेकिन एल्बर्ट आइंस्टीनके केसमे ई बात नहि छलनि हँ। मतलब जे हिसाबसँ इन्फॉर्मेशन है ओहि हिसाबसँ ई पता लागल जे करीबन 4 साल तक तऽ ओ बजिते नहि छलखिन। आइंस्टीनके गप छलनि जे हमरा अन्दर कोनो खास बात नहि है, लेकिन हाँ एकटा चीज अइ कि हमरा अन्दर क्यूरियोसिटी बड अइ कोनो चीजके बारेमे जानकारी इकट्ठा करैके, और सच मानू तऽ इएह क्यूरियोसिटी जे छै हुनका एहि लेवल पर जीनियस बनेलकनि। कियाकि आजुका डेटमे बहुत आदमीमे ई क्यूरियोसिटीए नहि रहै छै जे ओ कोनो चीजके जानैके कोशिश करै, ओकरा पाछू रिसर्च करैके कोशिश करै, और यह चीज उनका एकटा आम इंसानसँ अलग बनबै छलनि। अच्छा, अगर हम अहाँके ई गप कही कि एल्बर्ट आइंस्टीन जे छै से पढ़ैमे बचपनमे बड़ा कमजोर छलखिन हँ, तऽ की अहाँ ट्रस्ट करबै? जे हिसाबसँ हुनकर पर्सनैलिटीके बारेमे लोक बुझै छै, लेकिन ई बात सच छै कि बचपनमे हुनका लोक बेसी तेज नहि बुझै छलनि हँ, बल्कि पढ़ाइमे ओ सबसँ कमजोर रहथिन और हुनकर टीचर सब जे छनि हुनका बेसी पसन्दो नहि करै छलनि हँ, एहि दुआरे कि मैथ और साइंसके सब्जेक्टके अलावा आओर कोनो सब्जेक्टके ओ ध्यानसँ पढ़िते नहि छलखिन हँ, बाकी ऑलमोस्ट सब सब्जेक्टमे ओ फेल होइ छलाह, ताहि दुआरे टीचरो हुनका कोनो खास पसन्द नहि करै छलनि। इएह दुआरे बचपनमे हुनकर गिनती जे छै से बेवकूफ बच्चा सबमे कयल जाइ छलनि हँ। टीचर सब हुनका नापसन्द करै छलनि हँ, लोक जे हुनकर अगल बगल रहै छलनि से हुनका ओते बेसी पसन्द नहि करै छलनि। एकर बावजूदो साइंसके किछु एहन थीसिस ओ देलखिन जे शायद आइ तक साइंसके हेल्प कऽ रहल छै, और शायद इएह दुआरे जे छै हुनकर ई थीसिसके साइंस आइ मिस कऽ रहल छै। अगर ओ आइ जीवित रहितथिन तऽ बहुत सारा गुत्थी और सुलझि पैते जे हुनका मरलाके बाद नहि सुलझि पेलै, और इएह दुआरे साइंटिस्ट सबके या साइंस सेक्टरके हुनकर कमी आइयो फैल रहल छै। ई बात सुनैमे बड़ा अजीब लागत अहाँके जे जहन हुनकर मृत्यु भेलनि तऽ डॉक्टर थॉमस हार्वे जे पैथोलॉजिस्ट छलखिन हँ ओ मरलाके बाद हुनकर ब्रेन चोरीसँ बिना हुनकर घरक लोकके परमिशनसँ हुनकर ब्रेन निकालि लेलखिन ताकि ओहि ब्रेनके जे छै ओ लऽ जाकऽ ओहिपर रिसर्च कऽ सकथिन और ई बातके पता लगेथिन जे आखिर एल्बर्ट आइंस्टीन जे एते तेज छलखिन हँ वाकईमे हुनकर दिमागमे किछु खास बात छलै ने या कोनो मैजिकल पावर छलै। एहि चीजके लेल जे छै ओ बिना अनुमतिके हुनकर दिमाग निकालि कऽ अपना लग राखि लेलखिन। और जहन एहि बातके पता हॉस्पिटलमे लोक सबके लगलै तऽ हॉस्पिटलमे जे मैनेजमेंट छलै ओ हुनका हॉस्पिटलसँ निकालि देलकनि डॉक्टर थॉमस हार्वेके, और तकर बाद थॉमस हार्वे हॉस्पिटल छोड़ि कऽ भागि गेलखिन और ओ दिमाग लऽ कऽ जे छै एकटा बहुत पैघ सनक जे छै अलग जगह पर लऽ जाकऽ बेसमेंट में एकटा बॉक्स में कैद कऽ के राखि देलखिन। थॉमस हार्वे के कहब ई छलै ने जे हम एकरा कोनो और गलत इरादा से नहीं केने रहियै, हम आखिर एहि चीज के पता लगाबऽ चाहै छी जे अल्बर्ट आइंस्टीन के दिमाग के ऊपर रिसर्च कऽ के लोक के ई बात के जानकारी होय जे उनकर दिमाग में की एहन बात छलै ने जे उनका एते लोक से अलग बनबै छलै ने। मतलब आइ अगर दिमाग के सबसे बेसी यूज करे के बात आबै तो ओहिमे अहूँके पता है कि वर्ल्ड में उनकर रिकॉर्ड छनि कि उनका से बेसी कोई दिमाग नहीं यूज कऽ सकलनि। दिमाग के जे परसेंटेज होइ छै आमतौर पर ओ कम होइ छै, लेकिन ओ ओहि परसेंटेज से बेसी अपन दिमाग के यूज केलखिन। और इएह दुआरे डॉक्टर थॉमस जे छै हुनकर दिमाग लऽ कऽ गेल रहथिन कि ओहिपर रिसर्च करबै ताकि साइंसोके फायदा हेतै और जे आबैवला साइंटिस्ट या रिसर्चर सब छै ओकर माध्यमसँ जनरल पब्लिक के ई बात के पता लगतै जे आखिर की एहन खास बात है, रहस्य के पर्दा हटतै। लेकिन किछु समय तक जे छै उनका परमिशन जे नहि भेटलनि ताहि दुआरे ओ रिसर्च शुरू नहि केलखिन। बादमे जहन हैंस एल्बर्ट आइंस्टीन, आइंस्टीन के जे पुत्र रहथिन, उनकर अनुमति भेलनि, तकर बाद डॉक्टर थॉमस हार्वे रिसर्च शुरू केलखिन। तऽ सबसँ पहिले ओ की केलखिन, दिमाग के वजन केलखिन। दिमाग के वजन केला पर उनका पता लगलनि कि जे एल्बर्ट आइंस्टीन के दिमाग छलै उनकर जे वजन छलै ने से छलै ने करीबन करीबन 1210 ग्राम, जहन कि नॉर्मल इंसान होइ छै ओकर दिमाग के जे वजन होइ छै से करीबन 1400 ग्राम होइ छै। तऽ अहाँ ई चीज अंदाजा लगा लियौ कि हुनकर दिमाग के जे वजन छलै ने ओ कम छलै ने। पहिल चीज तऽ डॉक्टर थॉमस के ई पता लगलनि। आब एकरा बाद डॉक्टर थॉमस की केलखिन, जे आइंस्टीन के दिमाग रहै ओकर करीबन करीबन 240 टुकड़ा कऽ कऽ अलग अलग जे अपन मानल फील्ड के साइंटिस्ट रहथिन ओकरा लग भेजलखिन ताकि ओहो सब अपन रिसर्च केला के बाद कोनो थियरी अगर निकलि कऽ अबै छै तऽ ओ थियरी बतेथिन और ई पता लगे कि आखिर हुनकर दिमाग में एहन कोन बात छलैए, आखिर एते आदमी रिसर्च करतै तऽ कोनो ने कोनो तथ्य तऽ निकलि कऽ जरूर एतै जे सबटा चीज के जे छै क्लियर करतै। एकटा और जे तथ्य पता लगलै रिसर्च के बाद कि आम इंसान के मस्तिष्क में दिमाग में जते सेल होइ छै, जते कोशिका होइ छै, ओकर कंपेरिजन में जे एल्बर्ट आइंस्टीन के दिमाग छलै ने ओहि दिमाग में जे छै बेसी सेल्स पायल गेल। एल्बर्ट आइंस्टीन के दिमाग के एकटा हिस्सा जकरा सेरेब्रल कॉर्टेक्स कहल जाइ छै ओ आन आदमी के मुकाबले काफी अलग स्ट्रक्चर में छलनि। और डॉक्टर के ई पता लगलै कि आखिर यह जे हिस्सा छै जे सेरेब्रल कॉर्टेक्स के हिस्सा छै एहि हिस्सा के वजह से ओ आम आदमी से एते अलग छथि। और एहन मानल जाइ छै कि यह हिस्सा एहन होइ छै जाहि कारण उनका सोचे या समझे के शक्ति जे छलनि ने से आम आदमी के हिसाब से मतलब और बेसी बेहतर छलनि। और रिसर्च केला पर ई बात पता चललै कि उनकर दिमाग के एकटा बात रिंकल पेरिएटल जे छै सेहो मिसिंग छलनि, जे आम आदमी के दिमाग में होइ छै बट उनकर दिमाग में ओ पार्ट नहि छलनि। और एहि पार्ट के मिसिंग होय के वजह से एल्बर्ट आइंस्टीन के जे दिमाग छलै ने ओकर जे एकटा स्टोरेज होइ छै या कैपेसिटी होइ छै से 20% आम इंसान से बेसी छलैए। शायद यह कारण छलै कि जे वजहसँ ओ एतेक बेसी इंटेलिजेंटो छलखिन हेँ, एतेक बेसी हुनकर दिमागके क्षमता छलनि। साइंटिस्ट के एहनो कहब छै कि यह कारणसँ करीबन करीबन न्यूरॉन के जे डेंसिटी होइ छै ह्यूमन ब्रेन में ओ 17% तक बेसी छलनि एल्बर्ट आइंस्टीन के दिमाग, जेकर वजहसँ हुनकर कॉन्सेंट्रेशन और दूरदर्शिता के जे क्षमता छलनि से बहुत नीक मानल जाइ छै। अगर गप करी अजुका तऽ आइयो एल्बर्ट आइंस्टीन के जे दिमाग छै ओकर किछु जे शेष हिस्सा छै ओ हिस्साके जे छै अमेरिका के फिलाडेल्फिया नामक शहरमे जे मोटर म्यूजियम छै ओतऽ बहुत बढ़िआँसँ प्रिजर्व कऽ कऽ राखल गेल छै ताकि ओहिपर आओर रिसर्च भऽ पाबै आओर आबैवला जेनरेशनके अगर आओर कोनो एहन इन्फॉर्मेशन साइंस डेवलप कऽ कऽ दै छै तऽ ओ चीज आगू बेहतरीके लेल इस्तेमाल होइ। आइ साइंस एते तरक्की कऽ चुकल छै लेकिन ई बात कहैमे कोनो धरी धोखा नहि हेबाक चाही जे एकर बावजूद आइयो जे छै मतलब एल्बर्ट आइंस्टीन के जे दिमाग छनि से एकटा कोनो पहेली से कम नहि छै जे आइयो तक पूरा बढ़िआँसँ नहि सुलझलैए। आइयो तक ओहिपर रिसर्च चलि रहल छै जे भऽ सकै छै कोनो आओर एहन बात पता लगतै जे बातसँ हुनकर ब्रेनके आओर बढ़िआँसँ डिकोड कयल जा सकैए। आब अगर हम अहाँसँ पूछी जे डॉक्टर थॉमस हार्वे जे काज केने रहथिन, जे ब्रेन चोरा कऽ भागल रहथिन, ओ काज ओ सही केलखिन या गलत केलखिन, तऽ ओ बात अहाँ अपन कमेंट सेक्शनमे जरूर बतायब जे अहाँके अकॉर्डिंग ओ जे काज केने रहथिन ओ काज मतलब लोकहितमे छलैए या नहि छलैए, ओहि काजसँ कोनो फायदा भेलै या नहि भेलै। एहि बात संगे एहि वीडियोके हम एतऽ अंत करब। आशा अछि जे वीडियोमे जे जानकारी अहाँके देलहुँ ओ जानकारी अहाँके समझमे आयल हैत और कतौ ने कतौ ई बातके जे क्यूरियोसिटी लोकके माइंडमे छलै आइ ओ क्यूरियोसिटी अहाँके कम भऽ गेल हैत। अगर अहाँके वीडियो नीक लागल है तऽ वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन के जरूर प्रेस कऽ देबै, कियाकि जाबे तक बेल आइकन नहि प्रेस करबै ताबे तक अहाँके नोटिफिकेशन नहि भेटत। जे जते भी चित परिचित लोक छथि हुनका सब तक ई वीडियो जे छै अहाँ जरूर ग्रुप सबमे भेजू, ताकि बेसी आदमीके ई बातके जे क्यूरियोसिटी छै ओकरा खत्म कयल जाय। कियाकि हमरो ई चीजके क्यूरियोसिटी छलै बहुत पहिने कि आखिर एहन की खास बात छलै ना एल्बर्ट आइंस्टीन के दिमागमे जे लऽ कऽ ओ एतेक बेसी चर्चामे रहला। एकटा आग्रह आओर करब जे चैनलके कनि सपोर्ट देबै अपन, कियाकि अहाँके सपोर्टके बिना हमसब किछु नहि छी। अगर अहाँ सपोर्ट करबै तऽ चैनलके ग्रो करैमे बेसी आसानी हेतै, तैँ बेसीसँ बेसी लोक सङ्गे चैनलके शेयर करब। और हाँ, अगर अहाँके कोनो एकटा एहन आइडिया अइ जे आइडिया पर अहाँ चाहै छियै कि एकटा वीडियो बनायल जाय जाहिसँ लोकके नॉलेज बढ़तै, अहाँ कमेंट बॉक्समे ओ चीज जरूर लिखू और हम ओहिपर रिसर्च करब, जे जानकारी हमरा एकत्रित हैत ओहिपर हम एकटा वीडियो बनायब। वीडियोके अंत तक देखैके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद।